ले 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 ले। अब एते मार मार लिया खा ले। छी गे तोरा कथी बुझाइ छौ गे ई रोटी ओहिना आइ गेल गहूम काटै मे धोइ मे पिसबै मे सड़ि गेल छै करेज के रोग समझ गेल। तोरा एते मारि मारै छियो आ एक ने एक सए दिन तोरा कहै छियो घे पैता है घिनौनिया चल जो कतौ भीख मांगि के खइहे ने तऽ डूबि धसि जइहे कटि मरि जइहे लोक के कहबै बौआ गेलै चाहे लैहर चलि गेलै लेकिन तू थेथर छी। घर एतऽ कोइ अयतौ ठीक ने अगर ककरो बतैलही घर के राम कहानी हम जानि गेलियो। मरिए देबो। हे भगवान, एहन पुतो दुश्मनों के नहीं दिया हमरा। ऐसे नीक तो मौत ना देने रहिता। चाचा प्रणाम। आ खूब खुश रहा। कहाँ जाइ छलियै? अहिना गाममे कतौ कतौ घुमै फिरै लए। और किछु पता है गाँव में के ने की भऽ रहल हन से? गाँवमे? हाँ, किछु पता नहीं है टोला मोहल्ला में? नहीं तो। किछु नहीं? नहीं। अरे मंगला जे है, मंगला। हाँ। अगर घर वाली जे है, ये सब नहीं कुछ पता है जे बुढ़िया के जे मारे है तकर जवाब नहीं है। मारे छै? मारे छै, बड्ड मारि मारे छै। अरे मंगला, मंगला के घर वाली, अरे शनिचरी ओकर परिवार के नाम है। आ मंगला कतऽ छै तो? मंगला बाहर गेल है बुझाय पड़े, हमरा नहीं पता ओकरा बारे में। बुझलहुँ से तेत मारि मारे बुढ़िया के, तेत मारि मारे है। अरे से बुढ़िया हमरा तऽ सब बदमाशो नहीं छै। बुढ़िया तो बड़ शरीफ है। आब ई बताओ, अहाँ सबके रहते हुए एहि तरह के अगर समाज में ई सब बात होय टोला मोहल्ला में तऽ अच्छा बुझाय अहाँके? तू अपना आँखि से देखल ही? हम तऽ आखिर आँखि से नहीं देखलहुँ हन। हाँ। हमरा कहलक हन केओ गोरा जे एना एना बात है जे घंटी काका सही फैसला करे है आ उ जिनका के जे कह दे बात मान जाए है। तऽ कहलियै चाचा मिलथिन तऽ कहबै हुनका, तऽ अहाँ मिल गेलियै मौके पर तऽ कहलहुँ चाचा के हम बता दै छियै। अच्छा रुक, हमरा भाँज लगबऽ दे। अगर एहि तरह के बात होइ छै, ई तऽ अन्याय भेलै। बहुत अन्याय भेलै। ठीक छै, एकदम अन्याय भेलै। हाँ। हैं? आब कहू, अगर बेटा ओकर छै एहिठाम गाम में, हमरा भेंट तेंट नहि भेल, तखन तऽ बेटा के सौ पर मारै छै, आ नहि बेटा अगर परदेश गेल छै तखन एकर मतलब छै जे ई मौगी जे अपन वर्चस्व के लेल ओकरा मारै छै। मारै छै। तऽ एकर फैसला अहाँ कऽ दियौ, एकदम जाकऽ फैसला समझा दियौ। रौ, केहन केहन के फैसला के लिए एहि तरह के बात हेतै ने, हाँ। तो छोड़बै कहाँ ओकरा हम। ठीक छै, जाउ। ठीक छै। अहाँ जाइ छियै, जन आयल छै खेत पर, देखै छियै कते। ए सुनो। की कहू ने? अखन हम अहाँके घरे पर से आबि रहल छी। अहाँके तऽ बेटा कहलक कि नानी गाँव में चलि गेलै। नानी गाँव कहाँ गेल छियै? बौआ के धोखा कहने छलियै जायब, बुझलियै तऽ, लेकिन देखियौ नहि गेलियै। धान अहाँ अपने खेत आपके काटि 64 देलियै। बाजी कि कोई आबि जेतौ बौआ, कते के धारने छियै ये? यो केहन बात करै छी? अहीं के धारने छी, हैं? तो मतलब कते के किया धारने छियै? सिखा दै छै बेटा के कि मैं कोई एतौ तऽ कहिए कि कते के नानी धारने गाँव है, छियै? नाना गाँव है, फेर ई की? जुबान सम्हार के बाजल करू। अरे देखी- बाजब तऽ नीक बात बाजल देखो, करू। उल्टे नहि पाइ लेने बाजू। छी, हाँ। तकर मतलब अहाँ हमरा छोपि नहि लेब, बुझलियै? उल्टा पुल्टा बात नहि कहब तऽ बर्दाश्त पैसा करब लेने छी अहाँके। तहन कनि नरमे भऽ के पैसा लेने बाजू, छी। बुझलियै कि नहि? नरम भऽ के रुआब से नहि बाजू। बाजू। परसू खिन गेल रही तऽ अहाँके कहने रही कि नहि लऽ कऽ दऽ देब, हाँ? हँसि हँसि के बजै छी कि अभी नहि मांगत, हमरा अभी चाही पैसा। अखन हमरा नहि अइ, जबरदस्ती अहाँके नहि लऽ कऽ दऽ देब, बुझलियै? भाषण सब दिन- अहाँ नहि लोक के धारने छियै। अच्छा, ई बता। आँय? अहाँके समाजक जरूरी नहि लगै है? सबके जरूरी है। सबके जरूरी जरूरी परसू रहै, गेली तऽ अहाँ की बाटे कहलियै? बैसती। परसू अहाँ लग गेल छलियै परसू कि? गेल है तऽ कहली 1 महीना में देब लऽ कऽ। बुझलियै? झूठ नहि ई बाजू, कहली। एक सप्ताह के अहाँ नहि चाही। कहने, आ नैहरा के बहाना से तऽ ससुरा के बहाना से हम जाइ छी खेत में धान कटबै लए आ ई नटंकी कर लेता आइला ना किया बेटा हम झूठ बजैत रहे? बेटा अहाँ से कम नहीं देखियौ झूठ बोलै छै ओ सब हम बेटा नहि जानै दू छी टाका छै, अहाँ ओते टाका छै, अगला से सब रविवार के हम आबै छी हमरा पैसा चाही अहाँ बुझलियै कहलहुँ एक महीना में पाइ देब पाइ दऽ देब हँ गोर लागै छी हँ सब कोइ बढ़िआँ छियै अहाँ छियै ने बढ़िआँ कहलहुँ जे कते दिन भऽ गेलै या तऽ चलि अयतियै ने तऽ किछु पैसा कौड़ी भेजा दितियै रहए घरो तोरो आर छड़ैतियै रहए ने हमरा की पूछै छी मायके खिस्सा अहाँके माय सुनैए हमर बात भरि जिनगी तऽ अहाँके सोझेमे देखै छलियै लतियाबैत जुतियाबैत रहै छलै हमरा एक सए बेर कहै छियै जे माँ धान कटनीके दिन छै हम असगरे जाइ छियै खेतमे धान झाड़ै लए अथी करै लए खा लै छथिन आ भरि दिन दोसरके पंचायतीमे लगल रहै छथिन अङ्गने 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 बाजि लिअ ने हमरे पर बाजि लिअ ने अहाँ नहि हमही अथी छियै करत कतऽ मर जाइए घरमे हमरा माथा सनकबो तऽ सब चीज छोड़ि देबा चलि जाइत रहब देखो काटि देलकै फोन एना ही मर्दाबा करै छै कुछो कहै हे भगवान एहन औलाद जन्मेला से अच्छा चिक्की हम बाजे रहिती हमरा एहन पुतोह भगवान दुश्मनों के हमरा नहीं देवे कहियो सोचले नहीं रही कि बेटा के बियाह करब तो ये सुख भेटत हमरा के जुलुम बाप रे बाप सास के मारते की भेल भाभी दुख की हेतै बौआ गाँव समाजमे अहाँ सब रहै छियै तऽ कोइ उचित अनुचित करै है तऽ कहै नहि छियै ताहि लए से कहू तऽ पहिले की कहबै तब ने बुझबै अरे की कहबै तऽ सौंसे गाम हल्ला भऽ गेलै अहाँ नहि बुझलियै हन ई शनिचरी जे छै हँ हँ ओकर बात सुनलहुँ हम बात साउस के एत मारि मारै छै ललिया के जे की कहू पहिले अहाँ सब जा कऽ जे एकरा किछु कहबै से नहि होइया हैं गाँव समाज में एते बढ़ि जेतै ओ संस्कार के हीन करै छै काल्हि अहूँ के मारत बेटा तो हमरो मारत ओकरो मारतै देखौ सब ई तऽ मन बड़ बढ़ल है एकरा हैं बुझलियै मोन बढ़ल छै तऽ छोट दऽ कऽ समाज लोक कऽ देतै ओकरा बाप के फोन कऽ कऽ कहियौ जे ई जे नंगटी नहि छै तऽ लऽ जेतै अपना यहाँ हैं आ ठीक छै हम फोन करवा दै छी ओकरा बुझली हँ आ करवा के हुनका मंगवाबै छी हँ मंगाउ जल्दी से ठीक छै। बुझलियै।